14 तारीख दिवाली दिन घर दु ओसभ लड़का लड़कीवला आबि कऽ पूरा घर दुआरि चूरि चारि देलकै। जतेक जे सामान रहै से लए लेलकै। अन्न पानि छीटि छाटि कऽ सभटाके आगि लगा देलकै आ हमरा घरसँ घिसिया कऽ ओ अपना अङ्गना लए गेल। ओ अपना लए घिसिया कऽ एत घिसियेने घिसियेने मौगियो छलै, पुरखो छलै सब। ओ लऽ जा कऽ तहन से हमरा केश बाल काटि देलक। बाल काटि कऽ सिन्दूर दए देलकै आ कहै जे जे मोन हेतौ से एकरा कर, घरमे बन्द कए कऽ राख। एकरा अङ्गनासँ जा हमर लड़की नहि दए जायत ता एकरा अङ्गनासँ नहि जाय देबै। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और पेशासँ पत्रकार छी। जीवनमे बहुत रास नानान तरहक नीक अधलाह जे छै से खबरि हमरा सबके करऽ पड़ैत अछि। मुदा किछु किछु एहन घटना होइ छै जे घटना सुनलाके बाद जे अहाँके पत्रकारिता छै ओकरा इच्छा होइ छै जे ओकरा साइड कऽ दियै, ओकरा ताकपर राखि दियै। बहुत रास एहन घटना छै जे घटनामे जे पीड़िता होइ छथि हुनका बेर बेर ओ जख्म देल जाइ छनि, ओ घाव हुनका बेर बेर हरियर कयल जाइ छनि। बहुत बेर हमरा सब सन जे पत्रकार सब छथि हुनका द्वारा, बहुत बेर पुलिसके द्वारा, बहुत बेर कोर्टके द्वारा, मतलब पीड़िता एक बेर पीड़ित भेलाके बाद बेर बेर पीड़ित होइत रहै छथि आओर ओहि सतत प्रक्रियासँ हुनका गुजरऽ पड़ै छनि। आओर जखन कखनो कोनो पत्रकारके, खास कऽ संवेदनशील जे पत्रकार छै आओर पत्रकारिता करैत छै, तकरा जीवनमे जँ एहन तरहक घटना अबैत छै तऽ ओहिमे दूटा चीज छै, या तऽ ओहिमेसँ ओ टी आर पी निकालतै या फेर ओहिमेसँ मानव मूल्य निकालतै। तऽ हमरा लगैए जे मानव मूल्यपर बात कयल जाय। दीपावलीके दिन जखन पूरा दुनिआ या पूरा भारत, पूरा आर्यावर्त या पूरा दुनिआमे पसरल भारतीय दीप दिवारी करैत छलथि हेँ, तऽ ओहि समयमे दरभंगाके आधारपुरमे एकटा मानवताके शर्मसार करैवला घटना होइत छै आओर एहन तरहक घटना होइत छै जे न भूतो न भविष्यति कहि सकैत छियै। आओर ई मामला कष्टदायक तखन बेसी भऽ जाइत छै जखन समाजके जे सो कॉल्ड सबसँ अग्रिम पंक्तिके लोक अपना आपके कहै छथिन ओ पीड़ित होइ छथिन आओर हुनके द्वारा ओ पीड़ित बनायल जाइत छथिन। अगर केओ गलती करैत छै तकरा लेल न्यायपालिका छै, कोर्ट कचहरी छै, पुलिस छै वा ग्रामीण स्तर पर समाज छै वा ग्राम कचहरी छै। मुदा जखन भीड़ मानवताके शर्मसार करैत स्वयं जे छै से फैसला सुनाबऽ लगै तऽ ओकरा समाज नहि, ओकरा तालिबान कहल जाइत छै। आओर एहने तालिबानी एकटा घटना आधारपुरमे भेलैए। घटना ई रहै जे एकटा युवा युवती अर्थात एकटा लड़का लड़की निकलै छथि, जकरा विषयमे पीड़ित परिवारके पता नहि रहै छै। ओसभ बाहर कतहु जाकऽ विवाह करैत छथि आओर फोटो सोशल मीडियापर वायरल करैत छथिन। तकरा बादके जे स्थिति होइ छै ओहिपर हम पीड़िताके जुबानी अहाँ सबके सुनायब। चूँकि सर्वोच्च न्यायालयके गाइडलाइंस छै जे एहन सेंसिटिव जे कोनो घटना छै ताहिमे पीड़िताके चेहरा हमसब नहि देखा सकैत छियै, मुदा ओ जे शब्द कहती अपना भाषामे कहती आओर एक एकटा शब्द जे छै से अहाँ सबके सुनऽ पड़त। कहियाके घटना छलैए ई? 14 तारीख दिवाली दिन घर दु ओसभ लड़का लड़कीवला आबि कऽ पूरा घर दुआरि चूरि चारि देलकै। जतेक जे सामान रहै से लए लेलकै। अन्न पानि छीटि छाटि कऽ सभटाके आगि लगा देलकै आ हमरा घरसँ घिसिया कऽ ओ अपना अङ्गना लए गेल। ओ अपना लए घिसिया कऽ एत घिसियेने घिसियेने मौगियो छलै, पुरखो छलै सब। ओ लऽ जा कऽ तहन से हमरा केश बाल काटि देलक। बाल काटि कऽ सिन्दूर दए देलकै आ कहै जे जे मोन हेतौ से एकरा कर, घरमे बन्द कए कऽ राख। एकरा अङ्गनासँ जा हमर लड़की नहि दए जायत ता एकरा अङ्गनासँ नहि जाय देबै। तऽ ओ जे जे सिन्दूर जे जिनकासँ दियायल गेल रहै ओ ओकरो जबरदस्ती कयल गेलै ओकरा सङ्गे या जबरदस्ती ओकरो आनलकै। हँ, जबरदस्ती आनलकै। ओ अपने नहि एलै, ओ अपना ओ जे लड़कीवला छलै ओ जबरदस्ती आनलकै। घटना ई छलै जे एकटा जे जे जिनका सँ सिन्दूर दियायल गेलनि ओ महादलित छथि जातिक, हुनका जबरदस्ती लायल गेलै आओर हुनकासँ ई काज करायल गेलै। अर्थात जानि सकै छियै जे एक नहि दू दू टा गुनाह जे छै से भेलै। लड़का अहाँके पुत्र पुत्र छथि जे भागल छलखिन हेँ, कतऽ रहै छलखिन ओ? ओ बम्बइमे रहै छलखिन, पढ़ै छलखिन। एहि लॉकडाउनमे गाँव एलखिन आ हमरा सबके मालूम नहि जे ई ईसब हेतै, से सब हम नहि बुझलियै। लेकिन दूगो लड़को हमर छथिन, हुनको बहुत मारि मारलकै। हमरा साउसके मारलखिन, एगो दियादनी छै तकरा मारलकै, जे सिलेण्डर लए गेलै, जे जतऽ भेटलै सब मोबाइल लए लेलकै, सब चीज लए लेलकै। आ तकर बाद कोदारि टेङ्गारी जे होइ से सब मारने जाइ सबके, उजाड़ि पुजाड़ि सबटा सब चीज कए देलकै, कतहु किछु नहि रहऽ देलकै। तऽ ओहिमे कतेक कतेक गोटे जे छै से छलाह आओर के सब छथि जे आरोपी छथि, ओ सब के सब आयल छलथि? हम नाम लऽ कऽ जे छै से चाहब जे कनि अहाँ नाम हुनका सबके लियनि। नाम एगो ललन झा छियै, एगो से शिवजिया छै, शिवजियाके बेटा अनिलबा छै, तहनसँ भवन झा छै, हमरा दिलीप झा छै, जीवछ झा छै, दिलीपके बेटा राकेश छै, आ एकर जीवछके बेटा मनखुश छै, तहन से अरुणके बेटा हैया कि धीरज छी। ओसभ सभ बाल काटैमे यए, जीवछ सब ईसभ सभ बाल काटैमे यए। शुभकान्त झा छै, ई अशोक झाके घरवाली छै, अशोक झा अपने नहि छथि, हुनकर घरवाली छियनि। ईसभ सभ छथिन। तऽ समाजमे सँ केओ गोटा अहाँ सबके बचबै लए नहि एलथि? केओ नहि बचबै लए एलै, केओ नहि। ई देख सकै छियै जे कोन हिसाबसँ ई इंटरव्यू हम की करी, हमरा कोनो शब्द नहि बुझा रहल अइ। कारण एहि दुआरे जे एक एकटा जे कोनो बात छै ओ बात अगर हिनकासँ पूछै छियनि तऽ ओ सीन हिनका रिकॉल होइत हेतनि। पुनः जे छै से एक बेर ओहि परिस्थितिमे हमरा सब हिनका लऽ कऽ जा रहल छियनि। तऽ की कहि सकै छी एहन घटना मतलब अहाँ सबके नहि बुझल छल जे लड़का लड़कीमे की चलि रहल? लड़का लड़की दुनू बालिग छै? नहि, दुनू छथि बियाह करै वाली, दुनू छथि बालिग। लड़काके 22 साल भेलै हँ आ लड़ आ ई फागुन 23 पुरि जेतै आ लड़कीके 21 साल भेलै हँ। तऽ ओहि परिवारसँ पहिले सम्बन्ध अहाँ सबके बढ़िआँ छलैए, ठीक ठाक रहै पहिले सम्बन्ध? कतेक दूरी कतेक छै दुनू घरके? छै, कनिए दूर छै। पहिले किछु नहि छलै आ पहिले की जे जेनाही छलै सामाजिक रूपमे छलै, सब चीज ओनाही छलै। आ ई बात नहि बुझियै जे हँ हमर लड़का लड़की एतऽ आबै छै। आब सब कहि रहल छै जे लड़की आबै छलै लड़का लग, आ हम तऽ किछु नहि बुझलियै। तऽ जे ओ जे दलित छथि जिनका आनल गेलनि, अहाँ कहलियनि हेँ जे हुनका सेहो जे छै जबरदस्ती करायल गेलनि, हुनकासँ कोनो तकलीफ या हुनका बारेमे अहाँ किछु कहऽ चाहबै? हुनका बारेमे हम की, हम तऽ कनिआँ मनिआँ छलियै। हमरा ओ अङ्गना ओ अपना अङ्गना ओ कहलखिन कि लड़कीवला जे ओकरा मायके अङ्गना घीच कऽ आन, हमहूँ से बियाह कए देबै, पूरा नुआ खोलि कऽ सौँसे गाँव घुमेबै। तऽ हम तऽ ककरो चिन्है नहि छलियै, कतहु नहि जाय आबै छियै, किछु नहि। तऽ ओ ई बात कहलकै जे ओहि लड़की लड़की लड़काके माँके आन अङ्गना, घिसिया कऽ लए गेल सभगोटा। आ ओ ओकरा हम थोड़े चिन्हलियै जे आब ओ जबरदस्ती एलखिन या जे भी कए कऽ आनने हो। हुनकर अङ्गना तऽ हम नहि गेलियै, ई लड़कीवलाके अङ्गनामे हमरा राखने रहै। कोनो शब्द जे छै से हमरा नहि फुला रहल अइ। प्रशासन सँ की अपेक्षा करै छी? प्रशासन सरकारसँ जे छै से की कहऽ चाहबै अहाँ? आब हुनका हम की कहबै? अहाँ सब छी, अहाँ सब ने कहबै, हम की कहबै? कोनो हमरा लग शब्द नहि अइ आओर प्रायः हम अपनो जे छै से किछु अस्वस्थ चलि रहल छी पछिला किछु दिनसँ, मुदा ई घटना एहन घटना छै, ई घटनाके जतेक प्रकाशमे अयबाक चाही छलै ओहि तरहे प्रकाशमे एखन तक नहि एलैए। तैँ जे छै से जे न्यायके माँग छै सेहो ओतेक जोर नहि पकड़लकैए। आओर ई पीड़िताके साउस छथिन आओर मतलब समाजसँ कोनो मदति नहि भेटलैए। मदति एहि टोलक केओ नहि आ समाज उतरबारि टोल हमरा सब साथ दैए। जहन मारि देलक, चूरि देलक, सब चीज कए देलक, बकरी छकरी घर अङ्गना अथी सब स्टोव सब चूल्हा तुल्हा किनने छलै, सबटा चूरि चारि कऽ बाड़ीमे फेक देलक, कल सहित फेक देलक, घर उजाड़ि कऽ एल्बेस्टर पर 5 गो भनसा चढ़ि कऽ एतेटा टुकड़ी टुकड़ी एल्बेस्टर कए देलक, रहैवला नहि यऽ। आ दुनू पुतोहुके से ओ तऽ अपन भाय मारपीट केलकै तऽ भागि गेलै, बच्चा ओकरा एहन एहन छै, आ एकरा तऽ पकड़ि कऽ घीच कऽ लए गेलै। हमर नाति जे रहए एकर बेटा, तकरा से ई मायके पकड़ने भरि पाँजके जे माँके नहि छोड़ब, माँके नहि छोड़ब, तैयो एकरा घीच कऽ ओकरा फेक देलक मारि कऽ नातिके, आ एकरा घीच कऽ लए गेल। हिनकर पति जे मतलब अहाँके जे बेटा छथि ओ हाइडिलके अपले की कहै छै हाइड्रोसिलके ऑपरेशन केने छलए, तऽ ओकरा हमरा गरीब छी तऽ हम कतऽ राखबै, हमर भाय राखने छै अपना लऽ कऽ, तऽ पथ पानि करैए। बिन्दु डॉक्टर लग ऑपरेशन केलहुँ तहन हमर भाय राखने यऽ, पथ पानि करै छै, गरीब छै कतऽ करतै, किछु किछु एखन तऽ सभटा महगे छै। तऽ हमरा नैहरमे ओकरा रखने छलए, एखनो तक हमरा ओहीठमा यऽ नैहरेमे, ओहि गामेमे नैहर छी, ओतऽ रखने यऽ। ओ दबाइ दारू करै छलै, हमसभ नहि बुझियै जे एना हमरा करत। ओ आबि नहि सकलै, सभ नहि आबऽ देलकै, तोरो मारतौ, तू नहि जो। जहन ई घटना भइए गेलै तऽ ओकरा नहि केओ आबऽ देलकै, ऑपरेशन केने छलै, नहि आबऽ देलकै। हमरा चारिए मायधी रहौं, दुनू पुतहु रहए, एकर दूगो बच्चा, एक ओकर जे बच्चा छोटकी पुतहुके छलै ओकरा एना कऽ कालर पकड़लकै जे इएह सौँसे केलक हँ। ओ कहलकै देखी बा हम कहाँ किछु केलियै। हम कहलियै रौ किया बच्चाके मारै छहो? टेङ्गारीसँ कोदारिसँ एना कऽ उठबऽ जे के दू फक्का एहि सालाके कए दे, ओकरा तऽ मारिए देबै, अहू सालाके दू टुकड़ी कए दे। रौ नहि कोदारिसँ नहि मार बच्चाके, रौ कोदारिसँ नहि मारो एकरा मझिला बेटाके। कोदारि छीन कऽ फेकलहुँ, टेङ्गारी तहन काटऽ लागल, एकरा दू टुकड़ीके टेङ्गारीसँ कए दै छियै। ओ टेङ्गारी हाँइ हाँइ कऽ दुनू माय धी हमर नातिओ हमहूँ लटकि गेलियै। तहन से हमर नातिके एहिमे कनि लागि गेल आ कनि एहिमे लागि गेल, आ तहन छीन कऽ ओकरा लए गेल बच्चासँ। तहन अङ्गना हमरा मारि कऽ फेक देलक। कते अनिल झा हमरा बड्ड मारलक, पाँजर सब तोड़ि देलक, ई सब तोड़ि देलक, उठि बैस नहि होइए, हैया दबाइ करै छी बैसल छी। अनिल झा बड्ड मारलक, ओ मारि कऽ फेर जाके उठौ ने कि उठा कऽ पटकि दिअ, जाके उठौ ने पुतहु लग जाके पटकि दिअ। एकर एना कऽ झोँटा जे उनटा पकड़ने रहै से झोँटा गेलियै, एकरा दाँती लागल, ये दाँती छोड़ा दियौ। ये ओकर ननदि जे सुलनिया रहै ओ कहै ढङ्ग करै छौ, लए चल घीच कऽ, लए चल घीच कऽ ढङ्ग करै छौ। आ ई कहियो ने कतहु ने खापड़ि फूटैत मुँहमे दाँती लागल, घीच कऽ अपना अङ्गना लए गेल। हमरा नहि जाय देलक केओ, हमरा नहि सबके नहि पर जे गेल मारि देत, फेक देलक बाड़ीके कल छोड़ा लेलक। एगो सुग्गा बच्चा दुआरे किनने छलहुँ से सुग्गा उड़ा देलक। एगो बकरी कानै छलै, बकरी कीन दे, बकरी कीन दे, ओहि छोटका नहि बेटाके ओ बकरी खोलि कऽ लए गेल, साइकिल लए गेल, किछु नहि। बुढ़बा सुतै छै दलानपर मे, ओ घर उजाड़ै लए गेल, ओ उजाड़ऽ लागल, कतहु किछु नहि रहल। अहाँसभ देखियौ गऽ समाज तहन जहन एतेक भए गेल, समाज हमरा साथ देलक, समाज पञ्च बैसेलक पञ्चमे। आब कि हमसभ तऽ एतय छी नहि बुझै छियै, केओ नहि फोन करैए, नहि लड़का फोन करैए, नहि केओ सभ गामसँ फोन करैए। हेबे एगो भाय लगमे यए, एगो जमाए यए, हे दुनू गोटा छी। आब अहाँसभ जे निसाफ कए देबै सएह ने हेतै। हमसभ गरीब छलियै, एकघारा छियै, दियादो बादो केओ साथ नहि देलकै, सभ नुका नुका रहलै मारैके दुआरे। आ जे जाय तकरा कहै से चूर, ओहि डरसँ केओ नहि गेल। कहै पकड़ जे आबो सामने तकरा चूर, तऽ लोक डरसँ नहि जाय। चारिए मायधीके चूरि देलक रबना सभ, सभटा मौगी पुरुख अङ्गना भरि गेल। रबना सभ सभटा रावण सभ छियै, मारि देलक सभके। ई सुशासन बाबू के राज्यमे 21म शताब्दीमे हमरा सब जीवि रहल छी जे अगर कोनो बेटा अपराध करै छै ओहि अपराधके सजा ओकर मायके हेबाक चाही जे ओकरा जबरदस्ती अङ्गनासँ घीच कऽ आनि लेल जाय। कोनो दलितके जबरदस्ती उठा कऽ ओकरा मायके केश काटि कऽ ओकरा पुनः सिन्दूर दिया देल जाय, ओकर घरके लूटि लेल जाय। ई सुशासनी इंसाफ छै। आओर एहिठुनका जे चाहे ओ मंत्री होथि, मुख्यमंत्री होथि, हिनका सभक चुप्पी जे छै से कतहु ने कतहु बड़का प्रश्न चिन्ह उठा रहल छै। ई अहाँ सबके सोचऽ पड़त जे की आधारपुरके जे घटना छै, एहि घटनाके पुनरावृत्त समाजमे अहिना होइत रहै या फेर एकरा कठोरसँ कठोर सजा देल जाय। कखनो कालके पत्रकारिता छोड़ि कऽ तहन बात करबाक मोन होइ छै, मुदा जे बन्दिश छै, जे गाइडलाइंस छै, चीज ओकरा हथकड़ी लगा कऽ हमरा सबके रखैत अछि। नहि हमसब ऊँच आवाजमे बाजि सकै छी, नहि अपशब्द बाजि सकै छी, मुदा जखन एहन एहन घटनाके कवरेज करबाक अवसर भेटैत अछि, अन्दरसँ मानवता जे छै से मरैत अपना आपमे जे छै से देखना जाइत अछि। की इएह इंसाफ छियै? आओर एहन तरहक जे राक्षस या दुर्दान्त प्रवृत्तिवला लोकसभ छथि, हुनका सबके समाजमे रहबाक अधिकार छनि? ई तय जे छै से प्रशासन आओर समाज दुनूके करबाक जरूरत छै। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा और खुशबू चौधरी के संग ललित नारायण झा, दरभंगा मेडिकल कॉलेज अस्पताल, दरभंगा।